छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। किए बिसरल छियै यौ? हमरासँ किछु गलती भेलए की भेलए जे किए हमरा यादो नहि करै छियै अहाँ सब? सुनियौ, बात महत्वपूर्ण बात कोनो कोनो दऽ रहल छी मधुश्रावणीके, जे किए लोक पूजा करै छै, सब जाति किए नहि पूजा करै छै, से बता रहल छी। के लिखलखिन ई मधुश्रावणी, के बनेलखिन ई मधुश्रावणी, कहियासँ शुरू भेल ई मधुश्रावणी, से अपने सबके बता रहल छी। देखियौ, अपना मिथिलामे विद्यापति जे रहथिन, तिनका महादेव दर्शन देने रहथिन, माता रानी दर्शन देने रहथिन, गौरी माता दर्शन देने रहथिन। एकटा बहुत सिद्ध पुरुष रहथिन विद्यापति। विद्यापतिके साक्षात महादेव जे छथिन से खवास बनल रहथिन आओर दर्शन देने रहथिन विद्यापतिके। ओहन पुरुष सब कहाँसँ भेटथिन? बड्ड तपस्या केने छथिन। तऽ जखन अपन सबके विवाह होइ छै, जखन धर्म पुण्यके काज होइ छै, जहन सिद्ध पुरुष सब छथिन, तऽ देवता लोक सबके जे विवाह भेल छनि, तऽ सब तपस्या कऽ कऽ के प्रसन्न कऽ कऽ के वर मङ्गने छथिन। आओर अपना सबके जे विवाह होइ छै, तऽ ओहिना विवाह होइ छलै। माय बाप ठीक करै छलै तऽ विवाह होइ छलै। तऽ विवाहके बाद तपस्या होइ छै अपना सबके मिथिलामे। आओर ई नियम नहि छै कोनो जे ई ब्राह्मणे करतै। ब्राह्मण कहलखिन, ब्राह्मणके की नियम रहै? जे दोसरके शिक्षा दिअ, अपनो शिक्षा ग्रहण करू। दोसरके अहाँ ज्ञान दिअ, दोसरके वेदके ज्ञान दिअ, अपनो शिक्षा ग्रहण करू। तऽ अपने जे ई केलखिन, तऽ लोक बुझलकै खाली ब्राह्मणेमे होइ छै। नहि, ई मधुश्रावणी पञ्चमी जे छै से सभ जातिमे कऽ सकै छी अहाँ। देखियौ, कायस्थमे होयबे करैए, दसौँझी ब्राह्मणमे होयबे करैए, अहाँके कानकुच ब्राह्मणमे होयबे करैए, सोनारमे हेबे करैए। तऽ एम्हरके लोकसभ नहि करै छी जे ब्राह्मण करै छी, ई नहि कोनो नियम भेलै। ई विद्यापति छथिन लिखने। विद्यापति भोला बाबासँ बात करथिन, जेना हम अहाँ बात करै छी तहिना भोला बाबासँ बात करथिन विद्यापति, माता रानीसँ बात करथिन विद्यापति। विद्यापति सिद्ध पुरुष छलखिन। हुनका सबके कहाँ भेँट हेतनि? ओहन लोकसब कतऽसँ अयथिन? अपना मिथिलाके हुनकर जन्म छनि, मिथिलाके छलखिन हँ। महादेव महादेव करिते करिते हुनकर प्राण गेलनि। माता रानीके देखै छी, जय जय भैरवी लिखने छथिन वएह। माता रानी प्रसन्न भेलखिन, कहलखिन, हमरा अवगुण अइ खाली शरीरमे, हमरा अहाँ गुण दिअ, हमर दोष सब हटाउ। ताहि लऽ कऽ विद्यापति मधुश्रावणी भोला बाबासँ निर्णय कऽ कऽ भोलेनाथके आइसँ नहि अइ, जहियासँ युगसँ बनल अइ ताहि दिनसँ ई पूजा सब अइ। ब्राह्मण शुद्ध वेद सब जहियेसँ भेल, तहियेसँ ई सब पूजा अइ। विद्यापति जे छथिन से लिखलखिन। आओर विद्यापति महादेवके कहलखिन कि हे महादेव, हे ब्राह्मणके एम्हर जे विवाह होइए से सब तऽ तपस्या नहि करैए, तऽ कहै छी हिनका सबके लेल छोट तपस्या छनि, जेना वटसावित्री भेलनि, जेना मधुश्रावणी भेलनि। मधुश्रावणी जे छै से राजस्थानमे सेहो होइ छै। घनघोर व्रत ओकरा कहै छै। 15 दिन तक लए गौरीके पूजा होइ छै ओहूठमन। तऽ मधुश्रावणी भेलनि। मधुश्रावणीमे जे छनि से तपस्या छनि। आब लोक ओकरा शौख बनाउ तऽ ओ अहाँ सबके बात अइ, शौखसँ करू, लेकिन विधि विधान जे अइ, अपन जतेक विधि अइ, मिथिलाके जतेक विधान अइ, सब छथिन विद्यापति जी लिखने, सब विद्यापति लिखने छथिन। तऽ अपन सबके जे विध छै, ओहिमे विद्यापति जीके सबसँ बड़का भूमि छनि मिथिला। हुनके सन्तान छनि सब मिथिलामे, हुनके सबटा सन्तान छनि। माताके भक्त, भोलेनाथके भक्त रहथिन, बड़का भक्त रहथिन। देखियौ, कहै छियै तऽ तपस्या करऽ लए कहलखिन। मधुमास, मधुश्रावणी मधुमासके टाइममे होइ छै। देवकर्म, देवकर्म जे जे छै से अहाँके आब अहाँके हरसेन एकादशीसँ, देवसुती एकादशी ओना कहै छै, हरसेन एकादशीसँ जे छथिन से विष्णु भगवान सुति रहथिन, पालनकर्ता जे छथिन से सुति रहथिन। 4 महीना पूरा विश्वके भार भीर महादेवपर धऽ दै छनि। तऽ जते अहाँके पाबनि तिहार होइए, शुभ काम छोड़िकऽ, उपनयन, मूड़न, विवाह, मूड़न सब छोड़िकऽ जतेक पाबनि तिहार होइए, ई चारिये महीनामे होइए। साओनसँ शुरू होइए। देखू, लगपाँचे जे कहै छियै, नाग पञ्चमी, साओन, भादव, आसिन, कातिक, 4 महीना, कातिक तक लए। छठि पूजा जे भऽ जाइए, तखन देवउठान एकादशी होइए, तखन भगवान जगै छथिन। तऽ ओहिमे जखन जगै छथिन, तखन शुभ काज होइए। उपनयन, मूड़न, विवाह जतेक शुभ काज होइए से तखन होइए। आओर एखन महादेव बाबापर ई सबटा सौंपल छनि जे महादेवे बाबा सबटा रचना करथिन आओर महादेवे बाबा ई व्रत त्यौहार सब छथिन बनेने। मधुश्रावणी पाबनि जे अइ दुनू दम्पतिके लेल जिनका नव नव विवाह भेल छनि हुनकर दाम्पतिके जीवनके नीक शुरू करऽके लेल नीक तपस्या कऽ कऽ नीक अहाँके वर भेटल छथि, हुनका सुरक्षित कऽ कऽ हुनका धन धान्यसँ भरिकऽ ई केकर कार्य होइ छै? सोहागिनके काज होइ छै। बिना घरके घरनी नहि होइ छै, ताहि लऽ कऽ ई पूजा सब करायल जाइ छै जे अहाँ अपन सासुरमे जायब तऽ अहाँके धन्य धान भरल रहत, अहाँके पयर पड़त तऽ अहाँके सासुर जे अइ से हलहल फुल फुल भऽ जायत। ई दाम्पत्य जीवनके लेल सुधरऽके लेल, हिनकर गाड़ीके पहिया बराबर चलऽके लेल ई पूजा सब होइ छै। वटसावित्री पूजा, मधुश्रावणी पूजा जे होइए, साँझ पूजा, ई सब जे पाबनि होइ छनि, तुषारी साँझ, ई सब जे होइ छनि से सब भोलेनाथके ही कृपासँ होइ छनि आओर भोलेनाथ ही कयने छथिन। माता गौरी आओर भोलेनाथ छथिन कयने। तऽ ई दाम्पत्य जीवन अहाँके नीकसँ शुभङ्ग चलौ ताहि लए विद्यापति जी लिखलखिन जे तपस्या पहिले नहि कयलहुँ तऽ आब तपस्या कऽ कऽ अपन दाम्पत्य जीवन जे अइ, दुनू पति पत्नीके जीवन जे अइ से सुलभ बीतै, अहाँके खुशीमय बीतै, एतेक तपस्या कऽ कऽ तखन अहाँके पति प्राप्त भेल। एहि लए अहाँसभ ई मधुश्रावणीके पाबनि पूजा करै छी। देखू, 15 दिन तक पूजा होइ छनि। भोलेनाथके बेटी छथिन जया विषहर। विषहर मङ्गने छथिन वरदान, ई कथामे हैत आगाँ कथामे। वरदान मङ्गने छथिन जे हमरा अहाँ 5 मुट्ठी लाबा, एक धार दूध दिअ। सब देवता सब देने छथिन जे सालमे एक बेर अहाँके पूजा जरूर हैत। आन दिन हुनकर पूजा नहि होइ छनि, लेकिन सालमे एक बेर तऽ पूजा हुनकर जरूर होइ छनि। सोहागिन सबके लेल 15 दिनके पूजा देलखिन भोलेनाथ जे अहाँ हिनका 15 दिन पूजा करू, हमर पूजा करू, गणेश जीके पूजा करू, माता गौरीके पूजा करू। ब्रह्मा विष्णु सब अबै छथि ओहि घरमे, सबगोटा ओहि घरमे अबै छथि। आओर जे जहाँ पूजा करै छी, मधुश्रावणी पञ्चमी शुरू कऽ कऽ तहाँ पूजा करै छी तहाँ सब देवताके वास होइए। ई अहाँ नहि सोचू जे ई गैर गैर खेल अइ, नहि, मोनसँ पूजा करू, हृदयसँ पूजा करू। एक टाइम भोजन करै छै लोक एहिमे, किया? ई तपस्या छै। एक समय भोजन करै छै, रोटी नहि खाइ छै लोक, साग नहि खाइ छै, साग कीड़ा फतिङ्गावला चीज नहि लोक खाइ छै, किया? जे हमर तपस्या भङ्ग नहि हैत। देखै छियै, मूङ्गक दालि लोक खाइ छै, मसुरी नहि खाइ छै लोक, लहसुन प्याज नहि खाइ छै। तऽ ई किया? जे अहाँके लेल दाम्पत्य जीवन नीक रहत। विवाह तऽ भऽ गेल, लेकिन दाम्पत्य जीवन सुधरऽके लेल अहाँ सबके ई मधुश्रावणी पञ्चमी करायल जाइए। आब तऽ लोक किछु बुझबे नहि करै छै, आब तऽ अपना मनके बात छै, लेकिन हमर सबके बात सुनब तऽ कहब, देखियौ, संसारमे पूजा करै छी तऽ भगवान जरूर मोनके बात सुनै छथिन। धैर्यवान बनू, धैर्य धरू, ई एना नहि करै जाइ जाउ। मधुश्रावणीके व्रतके जे छै महादेव साक्षात लिखने छथिन आओर विद्यापतिके थमेने छथिन जे एना कऽ कऽ पूजा करथिन तऽ हुनकर जे छनि जोड़ी से कहियो नहि बिछुड़तनि। हुनकर गृहस्था आश्रममे जे प्रवेश करथिन तऽ हुनकर नहि, लोक कहै छै कुलक्षणी कनिआँ, से नहि अहाँ बनब, अहाँ लक्ष्मी कनिआँ बनब। अहाँके पयर धरैत घरमे धन धानके वास भऽ जेतै। अहाँके जहाँ हाथ धरब तहाँ धन्यके वास भऽ जेतै। अहाँ जहाँ जिनका बात कहबनि ओ शुभ बात हेतै। ताहि लऽ कऽ ई पञ्चमी मधुश्रावणी करू। एहिमे जे छै से हमहूँ सब जे नव विवाह जिनका नहियो भेल छनि सेहो पूजा करथिन। शुरू दिनमे जिनका होइ छनि पञ्चमी दिनमे, लास्ट दिन मैना पञ्चमी होइ छनि, मरलके पञ्चमी जे कहै छै से होइ छै, लेकिन ई शुरू दिनके जे पञ्चमी छै से एम्हरोके लोक करथिन। ओहि दिन घर आँगन लोक पोछ पाछ कयलक, विषहाराके जे छनि से चित्र बनेलक, थुम बनेलक। थुम किआ बनै छै? थुम विषहाराके मूड़ी छनि, ताहि लऽ कऽ थुम बनेलक। ओहिपर सरिसो दूबि सिन्दूर पिठार सब लगाकऽ घरे घरे लोक धेलक। तखन जाकऽ पहिले मूसके माटि पढ़बै छलै, पढ़ाकऽ जे साँप गुज्जर घरमे नहि आयत। आब तऽ मूसके माटि कतहु छैके नहि, तैयो लोक लऽ कऽ पढ़ाबऽ लए गेल। ओहिमे उल्टा सरिसो देलक जे आस्तिक मुनिके नामसँ सौँसे लोक छिटलक जे साँप कीड़ा नहि घरमे आयत, साँप कीड़ा लोकके घरमे नहि लागत। ताहि लऽ कऽ लोक ओ पढ़ा कऽ आ सौँसे करै छलए। ओहि दिन नेबो खायब, ओहि दिन खीर खायब, ओहि दिन घोरजाड़ खायब। ओहि दिन अहाँसभ जे अपनो सभ जे पाबनि करै छी सएहो सभ ई पाबनि करब। पाबनि कोनो जे अपना सभके छै हिन्दुस्तानमे, अपन सभके जे सनातन धर्मके हिन्दूके जे व्रत सब छै से व्रत एकोटा खराप नहि छै। सब व्रत भगवान सब बनेने छथिन, सिद्ध पुरुष सब बनेने छथिन, विद्यापति सब बनेने छथिन। अपना ओहिठामके विद्यापति छथिन, कते सिद्ध पुरुष छथिन, अपना सबके गौरव होबऽके चाही। अपने सबके मधुश्रावणीके बारेमे किछु किछु बतेलहुँ हँ। देखियौ, लोक कहै छै नहि करबै तऽ की हेतै? किया नहि करबै? अहाँके दाम्पत्य जीवनके लेल नीक यऽ ने। तऽ आब लोक नहि करै छै, जहिना करै छथिन तहिना भगवानो सोचै छथिन। ताहि लऽ कऽ अपने सबके हम विनती करै छी जे मधुश्रावणी जहाँ छी तहीँ करू। आब यूट्यूबके जमाना भऽ गेलै, लोक पुछि पुछि कऽ यूट्यूबपर सुनि सुनि कऽ अमेरिका इंग्लैण्ड जहाँ जहाँ लोक रहै छै तहाँ तहाँ लोक ई करै छै। तऽ अपने सबके महत्व बतेलहुँ हँ। देखियौ, ई पूजा जे छनि से गौरी गणेश विषहारा ब्रह्मा विष्णु महेश शङ्कर जी महादेवके सबसँ पहिले ई पूजा छनि। महादेवके चरित्र होइ छनि, महादेवके विवाहके कथा होइ छनि, महादेवेके सबटा कथा होइ छनि। तऽ ई 4 महीना हिनका सिरपर भार छनि। 4 महीना कहलखिन ई जिनका जे जे ई करथिन हुनका सबके सफलता भेटतनि। महादेवके जतेक पूजा करू, साओन भादव आसिन कातिक तक लए जतेक पूजा करब ततेक फल भेटत। 4 महीना हिनकर जे जतेक छनि, जतेक कुल खुटके जे सब छथिन, लक्ष्मी जतेक छथिन, हुन माता गौरी गणेश कार्तिकेश नन्दी भोलेनाथ सब शिवालयमे आबिकऽ वास करै छथिन। कहियासँ तऽ हरिसेन एकादशी जे होइए, देवसुती एकादशी, तहियासँ आबिकऽ सब शिवालयमे वास करथिन। ताहि लऽ कऽ अपने सबके ई मधुश्रावणी पञ्चमीके महत्वपूर्ण बात बतेलहुँ हँ। हमरा किछु तऽ नहि अबैए, अहाँ सब जे कहै छी सएह कहै छी। हमरा अबैए किछु नहि, हम तऽ निपट छी, किछु नहि आना नहि किछु जाना, निपट मूर्ख चपाट गमार छी, किछु नहि अबैए। अपने सब हौसला बढ़बै छी तऽ दू शब्द बाजि लै छी। तऽ हमरा की की ज्ञान अइ जे हम महादेवके बारेमे किछु बाजब आ किनको बारेमे किछु बाजब? हमरा कहाँसँ ज्ञान आयत? राधा रानीके कृपा, अपने सबके हौसला, ताहि लऽ कऽ दू शब्द बाजि लै छी। तऽ एहि वीडियोमे इएह अइ। नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।